राधे राधे, अहाँ सब गोटेके हमर ब्लॉगमे स्वागत यऽ। तऽ आइके जे ब्लॉग यऽ ओ यऽ हमर छोटकी बहिनके बर्थडे यऽ, तऽ ओहिमे हमसब जा रहल छी। अहाँ सब गोटे ब्लॉग पर बनल रहब, खूब सारा लाइक करब, चैनल पर नया छी चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। हमसब जे छै से बर्थडेमे जाइके लेल घरसँ निकलि गेलहुँ। अहाँ सब एहि चैनल पर बनल रहब, आगू हम अहाँ सबके देखायब ओतऽ पहुँचलाके बाद। हमसब 1 घंटा बाद जे छै से एहि जगह पर पहुँच गेलहुँ आओर एतऽ कनि दूर चलिके जाय पड़ै छै, कियाकि एहि गलीमे जे छै से गाड़ी नहि अयतै। तऽ आब हमसब जा रहल छी चाचीके घर पर। घरमे आबिते हमर सबके स्वागत भेल चायसँ। ठंडामे गरम गरम चाय पीबैके अलगे मजा छै। ओहिके बाद किछु बच्चा सब ओतऽ छलथि हँ, तऽ ओ सब कहलथि दीदी हमरो जे छै से ब्लॉगमे आबैके अइ, तऽ ओ बच्चा सबके जे छै संगे मस्ती सब भेल। आओर एहिमे हमर जे छै से चाचीके बौआ बुच्ची सब आ बर्थडे गर्ल साथमे सेहो जे छै से छलै हँ। आइ बुच्चीके बर्थडे अइ, आब ई बुच्ची जे छै से तैयार हेतै। एखन तक स्कूल ड्रेसमे छै। छबो एखन तक अहाँ स्कूल ड्रेसमे छियै? हँ। आब रेडी हेबै ने, केक कटबै ने? आइ ककर बर्थडे छियै? कनि जोर से कहियौ, जोर से। हमर बर्थडे छी। ई हमर बहिन छै, ई हमर नेहा दीदी छियथिन। अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। Subscribe, like, like, subscribe. Birthday girl के कपड़ा जे छै से नमहर भऽ गेलै। चबे मर देखियौ। आब जे छै से केक कटिंग के तैयारी भऽ रहल अइ, तऽ एहिके बाद आब केक कटिंग हैत। छबो रानी हमर जे छै से केक काटै लए एकदम तैयार भऽ गेलखिन हँ। आओर हमर बा जे छथिन से छबोके केक कटवा रहल छथिन। हमरा सबके तऽ बस केक पर ध्यान यऽ जे कखन केक कटतै आ कखन जे छै से केक खायब। फेर बेरा बेरी सब गोटा जे छै से छबोके केक खुएलक, छबो जे छै से सब गोटाके केक खुएलक। तऽ एतऽ अहाँ सब देख रहल छियै परी रानीके सेहो केक खुआएल गेलै, अर्णवके केक खुआएल गेलै, आओर जते बच्चा सब आयल छलै हँ सब बच्चाके छबो केक खुएलक। देखैत देखैत कखन छवि रानी हमर 4 सालके भऽ गेलै पतो नहि चललै। आओर छविके ई 4th birthday celebration छलै हँ। छवि हमर 4 सालके भऽ गेल। देखियौ ब्लॉग बनबै छथिन। पानि वाला देलक, बस पूरी का ले रही। केक सब कटलाके बाद आब सब गोटा जे छै से खानाके लेल जे छै से बैस गेलथि। आब सब गोटाके खाना हेतै। तऽ खानामे जे छै से मटर पनीर, आलू गोभी मटर और सलाद, रायता, पूरी, खीर ई सब छलै हँ। सब गोटा बैस कऽ जे छै से खाना खेलथि। ई जे छै से खीर के छोड़ि देलकै हँ, तऽ बच्चा के आब खीर खाय पड़तै तखने एकरा हम उठऽ देबै। खा खा, आराम से खा। आइ घेरे आ गेलै। वो तुम्हारा ही ब्लॉग बन रहा है, वीडियो बन रहा है। खा लो फिर वीडियो। छवि मटर पनीर। तोहर पनीर। नहीं नहीं ए, सलाद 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 सलाद। थोड़ा खीरा देबो, खीरा दो, खीरा। जा ओ हटि गेलै ब्लॉग्स वाला, ओ हटि गेलै। खीर परसनाइ रहि गेलै, ओहिमे नहि एतै खीर। खीर अच्छा। लाइक एंड सब्सक्राइब चैनल कहाँ सब।